मधुबनी नागदा सँ भावेश जी, मैथिल विकास प्रतिष्ठान के मजबूत स्तंभ, अहाँ के बहुत बहुत स्वागत अभिनंदन धन्यवाद। करैत छी। अभिनंदन। और चलचित्र के माध्यम सँ हिनका बारे में और विस्तृत जानकारी लऽ रहल छी। तऽ रोशन जी वीडियो प्ले करू। नमस्कार। आजुक मैथिल विकास प्रतिष्ठानक विशेष संवाद कार्यक्रम के अतिथि छथि आदरणीय भावेश झा जी। भावेश झा जी मैथिल विकास प्रतिष्ठानक फाउंडर छथि आ संरक्षक के संग संग कोषाध्यक्ष के कार्य सेहो देख रहल छथि। श्री झा 24 घंटा मैथिल समाज आ मैथिल विकास प्रतिष्ठान के लेल उपलब्ध छथि। एमबीपी के सफल यात्रा में हिनकर योगदान बहुत ही सराहनीय अछि। श्री झा एमबीपी के सिद्धांत और विचार के संग चट्टान जकां ठाढ़ रहैत छथि। श्री झा ट्रांसपोर्ट व्यवसाय करैत छथि आ सफल व्यवसायी छथि। आजुक विशेष संवाद कार्यक्रम में अतिथि के रूप में हिनकर हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देखलहुँ कि कतेक ई बड़का योगदान छनि भावेश जी के। तऽ अपने भावेश जी हम सब जानऽ चाहै छी कि मिथिला के कतऽसँ अहाँके अपन गाम भेल और अपन गामक परिवारक पृष्ठभूमि के संक्षिप्त जानकारी दिअ। हमर नाम भेल भवेश झा, पिताक नाम भेल कृष्णलाल झा, घर भेल नागदह बलैन। ई सौराठ लगमे पड़ै छै। एकर पूब मे पड़ै छै लोहा कपसिया, पश्चिम मे अरेर, उत्तर मे झोंझी और दक्षिण मे पौना। ई हमर सबके जिला अछि मधुबनी, बिहार। और हम जे छी से नागदहसँ एतऽ 1980 मे शिक्षा प्राप्त केलाक बादमे बम्बई एलहुँ और एतऽ जे छै से बहुत जीवन संघर्षसँ अपन जीवन जे छै से बहुत बढ़िआँ चलि रहल अछि। ई हमर दूटा लड़का छथि। संक्षिप्त हमर जे अछि से इएह अछि, दूटा लड़का और ओ जे छथि एगो एम बी ए छथि, एगो इंजीनियर छथि। इएह हमर संक्षिप्त परिचय अछि। अपने के मैथिल विकास प्रतिष्ठान सँ कतेक दिन से जुड़लहुँ और एहि संगठन के बारे में अपन योगदान अछि? मैथिल विकास प्रतिष्ठान जे छै से जखन हम एहिमे आयल छी तऽ हमसभ एकर मैथिल विकास प्रतिष्ठान के शुरुआत केने छियै। हम सब 5 आदमी, हम अमोद झा जी, डॉक्टर साहब, 3 4 5 आदमी मिल कऽ मैथिल विकास प्रतिष्ठान के शुरुआत केने छियै। और ई मैथिल विकास प्रतिष्ठान जे छै से ओहि दिनसँ हम ओहिमे छी, जहियासँ शुरुआत भेलै, रजिस्ट्रेशन भेलै या जे ओकर एटीजी एलै, पैन कार्ड बनलै, शुरुआतसँ हम एकर फाउंडर छी। जी जी, अहाँ से जानऽ चाहै छी कि मैथिल संस्कृति आ परंपरा के संरक्षण आ संवर्धन के लेल कोन कोन महत्वपूर्ण प्रयास केलहुँ अखन तक या कऽ रहल छी? जेनाकि पहिल बात तऽ हमसभ सबसँ पैघ चीज अछि जे हम शिक्षामे ज्यादा विश्वास रखै छियै। हम एकटा शिक्षा कार्यक्रम करै छी और तकर बाद एहिमे जे एतऽ मेडिकल कैंप करै छी और संस्कृतके संरक्षण संवर्धनके लेल हमसभ कार्यक्रम करै छी, जे मिथिलासँ बहुत किछु बहुत आदमी सबके मंगोबै छी और ओ नेता सब, परनेता, लेखक और लेखिका बहुत आदमी सब अबै छथि और हम सांस्कृतिक कार्यक्रम करै छी। ओहि सांस्कृतिक कार्यक्रम हर एक आदमी अबै छथि और मिथिला के प्रोग्राम हम देखबै छी, झिझी कोना, मिथिला के जतेक प्रोग्राम छै ओकर हमसब वएह देखबै छियै, बॉम्बे के किछु नहि देखबै छियै, मात्र ओ देखबै छियै जे हमर संस्कृति बिसरि गेल अछि, ओकरे हम देखा रहल छियै जे हमर आबऽ वाला जे अछि, जे हमर जे बाल बच्चा अछि ओ बिसरै नहि संस्कृत। ओहि पर हमर सबके मैथिल विकास प्रतिष्ठान जोर शोर में काज करैत अछि। हमर डॉक्टर मोहन झा जे छथि, मैथिल विकास प्रतिष्ठान के बनाबऽ के उद्देश्य वएह छलनि हेँ जे हमर संस्कृत संरक्षक आ संवर्धन समाप्त नहि हुए, किएक तऽ सबके बच्चा काफी एजुकेटेड भऽ गेलैए, पढ़ल लिखल सब भऽ गेलैए, लेकिन संस्कृत जे छै ओ समाप्त भेल जाइ छै। तऽ ओ समाप्त नहि होइ ताहि दुआरे हमसब मैथिल विकास प्रतिष्ठान ई कार्यक्रम करैए जे हमर संस्कृति जे छै से कखनो खत्म नहि हुए, और ओहिके लेल दिन राति मेहनत करैत रहै अछि मैथिल विकास प्रतिष्ठान। बहुत नीक लागल, बहुत उत्तम विचार अछि अहाँके और बहुत नीक काज कऽ रहल छी। अहाँ बताबू कि एहन 3टा कोन बड़का उपलब्ध मिथिला विकास प्रतिष्ठान में केलहुँ अछि जिनकर मिथिला पर, मैथिल समाज पर बहुत गहीर प्रभाव पड़ल अछि? 3टा कोनो बड़का एहन कार्य। सबसँ पैघ बात जे मैथिल विकास प्रतिष्ठान के कार्य देख कऽ आगूसँ आदमी आबि कऽ और एहिमे मेंबर बनि रहल अछि, जे कि लगभग हजारो मेंबर एहिमे रजिस्टर्ड हमर मेंबर अछि। दोसर बात, सबसँ पैघ बात छै जे ककरो उपलब्धि नहि छै। मिथिला भवन हमरा सबके गवर्नमेंट, महाराष्ट्र गवर्नमेंट दऽ रहल अछि मिथिला समाज के लेल, जे हमर एहिके हमर सबके कार्य देख कऽ मिथिला भवन आइ हमरा सबके भेट रहल अछि, जकर कि प्रताप सर नायक आबि कऽ उद्घाटन एतऽ केलथि हेँ, चौबे जी आयल छलथि हेँ, ओतऽसँ गोपाल जी आयल रहथि, बहुत बिहारसँ मिनिस्टर सब आबि कऽ एतऽ मिथिला भवन जे बनि रहल अछि, मिथिला समाज के भवन जे बनि रहल अछि, ई आइ तक सरकार कतौ नहि देने छलियै। पाई के बल पर जे केओ करी, लेकिन सरकार जे छै से मिथिला भवन ओ दऽ रहल छै, ई बड्ड पैघ उपलब्ध अछि। दोसर उपलब्ध हम एकटा चीज ई देखै छियै, जेनाकि हम अपन कहि रहल छी, गार्डन में हमसब बुजुर्ग जतेक छी, 50-60 सालसँ ऊपर वाला सब सब आदमी एकठाम भऽ कऽ आ मिथिला समाज के लेल जे हम एखन देख रहल छियै, प्रत्यक्ष देखै छियै जे ओहिमे सब एक दोसर के वरिष्ठ नागरिक के बहुत ज्यादा जे कतौ नहि भेटै छै से मैथिल विकास प्रतिष्ठान ओकरा देखै छथिन, करै छथिन, सम्मान दै छथिन, ओकर प्रॉब्लम सॉल्व करै छथिन। जी, बहुत नीक, बढ़िया, ई तऽ बहुत नीक बात अछि, बहुत अच्छा प्रभाव अछि। और हम जानऽ चाहै छी कि अपन बिजनेस के बारे में, अपन व्यवसाय के बारे में कोनो जानकारी अगर दऽ सकी तऽ उत्तम अछि। हम 1991 सँ 2/9/1991 से हम अपन ट्रांसपोर्ट व्यवसाय करै छलहुँ हेँ। एहिसँ पहिले हम सर्विस छलहुँ हेँ एज ए मैनेजर एकठाम, और ओकर बादमे हम अपन ई बिजनेस चालू केलहुँ। आइ 30-32 सालसँ मस्जिद बंदर में हमर अपन व्यवसाय चलैए। 5-10 आदमी छलाह, एखन कोरोनासँ कनि कम भऽ गेलथि हेँ, और व्यवसाय अपन ऑल ओवर इंडिया के ट्रांसपोर्ट के हम बिजनेस करै छी। व्यवसाय पहिलेसँ कम छै, लेकिन व्यवसाय चलि रहल छथि और कोनो तरहक दिक्कत नहि छै। हमरा ट्रांसपोर्ट इंडस्ट्रीज के हम कऽ रहल छी और ऑल ओवर इंडिया के वर्क करै छी बॉम्बेसँ। यह हमर छोट छिन परिचय अछि ट्रांस बिजनेस के। बहुत नीक, बहुत बढ़िया। अहाँ बहुत सालसँ सामाजिक कार्य प्रणालीसँ जुड़ल छी और मिथिला विकास प्रतिष्ठान के अहाँ कोना अलग मानैत छी? अहाँ तऽ बिल्कुल बहुत व्यस्त रहै छी। हम देखलियै सब समाज में और मैथिल विकास प्रतिष्ठान में फर्क की छै? फर्क ई छै, सब समाज में अक्सर बजा कऽ और स्टेज पर पैसा लेल जाइ छै और हुनका पाग डोपटा देल जाइ छनि। हमर मैथिल विकास प्रतिष्ठान में कोनो मेंबरो के कतौ नाम नहि छै। आइ ओ कहि देलथि है संरक्षण एवं कोषाध्यक्ष हम छी, लेकिन शायद हमरो में कोरो कमिटी के एक दोसर के पता नहि हेतै, अध्यक्ष के छथि, सेक्रेटरी के छथि। आइ मानि लिअ जे सबसँ पैघ बात छै जे कोनो प्रोग्राम होइ छै जतऽ ककरो फोटो नहि रहै छै, ककरो नाम नहि रहै छै। मैथिल विकास प्रतिष्ठान एगो समाजसँ हटि कऽ अलगे टाइप में एकर सिद्धांत छै, आ एहि सिद्धांत में आबि कऽ दिक्कत तऽ एकरा होइ छै। किएक तऽ सबतरिसँ पैसा नहि अबै छै और अपने निकालि कऽ कोर कमिटी अपन कार्य करै छै। एतऽ समाजसँ दोसरसँ पैसा मैथिल विकास प्रतिष्ठान नहि लै छै, किएक तऽ ककरो पाग आ डोपटा दऽ कऽ पाइ नहि लेल जाइ छै। ताहि दुआरे मैथिल विकास प्रतिष्ठान समाजसँ एकटा अलगे एकर रूपरेखा छै आ समाजके बहुत ज्यादा विश्वास छनि। अमोद जी जेना छथिन तऽ एहन कार्य लोक, एहन आदमी, गौरीकांत जी, डॉक्टर मोहन झा, हर एक आदमी हर एक फील्डसँ एहिमे एकसँ एक अद्भुत आदमी छथिन आ सब आदमी जुड़ल छथिन एहि तरहसँ हृदयसँ जे एकर हम हर हालतमे बहुत बढ़िआँ कार्य करी। और एहि संस्थासँ किनको कोनो लोभ नहि छथि, हर एक आदमी अपन कार्यमे व्यस्त रहै छथि आ जे समय बनै छनि से ओ दै छथिन। इएह बहुत नीक लागल कि एतेक नीक बात अहाँ, उत्तम विचार अहाँ रखलहुँ कि कहलहुँ कि किनको जे छै से सम्मान करऽ के लेल हुनकासँ पाइ नहि लेबऽ के चाही और हुनकर आदर सम्मान करै छी। अपन मिथिला समाज के जे छै से बहुत उन्नत भऽ रहल अछि और बढ़िआँ नीक लागल, बहुत सुन्दर लागल। और हम जानऽ चाहै छी कि मैथिल समाज मे एकजुट आ सशक्त बनेबाक लेल अपने कोनो संदेश संदेश देबऽ चाहब? ई कोशिश करक चाही जे एक होय, लेकिन ई बड्ड मुश्किल बात छै कहनाइ आ प्रैक्टिकल केनाइ। किएक तऽ हर एक आदमी चाहै छै, जेनाकि परिवारमे 4टा बेटा छै ककरो आ ओ संयुक्त परिवार, सब चाहै छै बाप जे हमर एके संगे 4 बेटा रहए। लेकिन जखने समाज पैघ होइ छै, यानी ओकरो 2टा बेटा हेतै, ओकरो 2टा हेतै, पोता पोती वाला होइ छै, तकर बाद ओहि परिवारके लऽ कऽ चलेनाइ बड्ड मुश्किल होइ छै। केना तऽ जेना अहाँके बतबै छी, हम 1980 मे आयल रही तऽ पोइसरमे छलहुँ हेँ। तऽ एकता की चीज छै ओहिपर एक लाइन लै छी। ओतऽ बिहारी सब केओ कीर्तन भजन नहि कऽ सकै छलाह, किएक तऽ महाराष्ट्रियन दोसर आदमी आबि कऽ ओकरा बंद कऽ दै छलैए, बंद करो। एकता एहन चीज छै, सब बिहारी मैथिल सब एक भेलै और कीर्तन हुअ लगलै, भजन हुअ लगलै, भगवान के नाम लेबऽ लगलै, एक एक कऽ कऽ जुटऽ लगलै आ जुटैत जुटैत एहन भेलै जे आइ पोइसर कांदीवली मिथिला नगर बनि गेल छै। एक एक कऽ कऽ। तऽ एकता जे छै से एकता एहन चीज छै जे हम अहाँके ओ बतेलहुँ हेँ जे पोइसरमे हमसब हजारों की लाखों संख्या में भऽ गेलहुँ आ ओतऽ 1980 से पहिले ककरो आवाज नहि छलैया, निकलै छलैया। आइ ओ लाखों में भऽ गेलै और एकटा अपन कॉर्पोरेटर छै। तऽ इएह कहब एकता जे छै, और एकता जे छै से ताहिसँ पैघ किछु नहि छै। लेकिन सब समाजके कहब एक भऽ कऽ केनाइ या चलनाइ हमरा दिक्कत है बुझाइया, लेकिन जरूरत पड़तै तऽ मिथिला भवन के लेल हम सब समाज एक छी आर समाज के मिथिला भवन मैथिल विकास प्रतिष्ठान के भेट रहल छै तऽ सब समाज एके छै, मिथिला भवन भेटतै ई निश्चित छै और मैथिल विकास प्रतिष्ठान के ई बड़का उपलब्धि छै। अहाँके सदृढ़ता से बाजल गेल वचन हम मानै छी और बहुत नीक बजलहुँ हेँ जे अगर जरूरत पड़तै तऽ अहाँ अपन पूरा योगदान देबनि। और ई अहाँ बिल्कुल सत्य कहलियै कि एकता, एकता में जे शक्ति छै ओहिमे ओतेक शक्ति तऽ संसार में कतौ नहि छै। एकता में बहुत शक्ति अछि और हम ईश्वरसँ प्रार्थना करै छी जे एकता अपना सबमे बनल रहए, अपन मैथिली समाज में बनल रहए। आगू मिथिला समाज के योजना की अछि से हम जानऽ चाहै छी। हमर सबके योजना अछि जे मिथिला भवन जेना बनत तऽ ओहिमे एकटा मंदिर रहत, ओहिठाम एकटा गौशाला रहत, स्कूल रहत, मिथिला भवन के जे छै से विवाह के स्थल रहत, एक एक कऽ कऽ बहुत किछु रहतै ओतऽ। हर एक चीज मिथिला के उखड़ि समाट, हर एक मिथिला के विवाहक जतेक जे चीज छै से हमर सबके प्रोग्राम अछि जे हर एक मिथिला भवन जखन बनत तऽ हर एक चीज ओहिठाम रहतै। आ मिथिला भवन आइ नहि काल्हि बनतै। आर दोसर बात की छै, हमरा सबके जे कार्यक्रम करै छी ओकर आइ नहि काल्हि जखन ई चीज भऽ गेल तऽ हमरा सबके निश्चित अछि जे मिथिला भवन भेलाक बादमे और एकर जतेक विस्तृत कार्यक्रम जे रुकल अछि, जेनाकि बहुत किछु एहन चीज छै जे डॉक्टर साहब कहै छथिन जे हम जे छै जखन हमरा टाइम भेटतै आ निश्चित मिथिला भवन बनतै तऽ ओहिठाम डॉक्टर साहब किछु टाइम देथिन। हर एक आदमी अपन अपन सहयोग, अपन अपन टाइम ओहिठाम दऽ कऽ हम मैथिल विकास प्रतिष्ठान के ओहिके और प्रोग्रेस कयल जेतै और सफलता के शिखर पर आगू बढ़तै। बहुत नीक विचार अछि कि सब गोटा अपन अपन योगदान दऽ कऽ मैथिल विकास प्रतिष्ठान के और आगाँ बढ़ायब और आगाँ लऽ कऽ चलब। अंत मे अहाँ सँ हम जानऽ चाहै छी कि कोनो संदेश दऽ रहल छियै ने अहाँ समाज के आदर्श के लेल? हम एकेटा चीज कहबनि, हम एहि समाजके कहै छियनि जे हमर जे आबयवला पीढ़ी जे छथि तिनका जे मैथिली केओ बजनाइ छोड़ि देलखिन हेँ घरमे, छोट छोट बच्चा जे छै से हिन्दिए बाजै छथिन, अपना घरोमे केओ आदमी मैथिली नहि बजै छथि। हमर जे आइ काल्हिमे जे बहु अबै छथि, पुतहु अबै छथि, से अपन संस्कृतोके जे बिसरै छथि। हर एक नारीसँ हम कहबनि जे नारी जे छथि से हमर लक्ष्मीके रूप छथि और ओहि लक्ष्मीके अपन मर्यादा, अपन संस्कृति, एहि सबके कखनो नहि बिसरक चाही। हम आबयवला जे हमर एखन जे आबि रहल छथि ओहि बाल बच्चा ओहि सबके कहै छियनि, यानी हमर बच्चा सब जे छथि हुनका ई कहै छियनि जे हमर संस्कृतिके रक्षा करू। आर गाम घर जे साफ कऽ बिसरि कऽ जे केओ चाहै छी जे आब हम बम्बइएके भऽ गेलहुँ, हम महाराष्ट्रेके भऽ गेलहुँ, से कखनो नहि रही, किएक तऽ जन्मभूमि जे हमर अइ मिथिला, जतऽ हम जन्म लेने छी, या हमर जे माँ जानकी के जे जगह अछि, जे हमर जे मिथिला के जे जगह अछि, ओकरा हम कहियो नहि बिसरेरी, ओ हमर मातृभूमि अछि। ई यदि हमर भोजन के लेल ई एतऽ यदि हम एतऽ श्रम कऽ कऽ जीवन अपन के लेल यदि एतऽ छी, ओकर मातृभूमि अइ। हमरा मातृभूमि के कखनो नहि बिसरक चाही, ओहि चीज के याद राखक चाही। या आबऽ वाला हम पीढ़ी के कहबनि। बहुत नीक संदेश अछि अहाँके कि एतेक बढ़िआँसँ अहाँ विचार अपन प्रस्तुत केलहुँ, बतेलहुँ। सत्यमे कि मैथिल अपन मिथिला चाहे कतहु रहैत, देश के कोनो भी कोना मे रहैत, चाहे देश मे रहैत या विदेश मे रहैत, लेकिन अपन संस्कृति अपन मिट्टी सँ ओ जुड़ल रहैत, अपन भाषा के ओ अपने सम्मान जहन करथिन तखन हुनका जे छै सम्मान बढ़तनि। आओर हम कऽ रहल छी, हमसभ जे छै से हम एतेक मानै छी कि हमसभ कतहु रहै छी तऽ अपना संस्कृतिसँ, अपना मिट्टीसँ, अपना धर्मसँ, अपन सनातनसँ जुड़ल छी आओर अपन मैथिली विकासके क्रममे आगाँ बढ़ल छी। हमरा सबके ऊपर कोनो दोसर भाषा जे छै से प्रभाव नहि कऽ रहल छै, दोसर कोनो विचार प्रभाव नहि कऽ रहल छथि। आओर मैथिलके ई सबसँ बड़का प्लस पॉइंट अछि जे मिथिलावासी जे छी से कतहु कोनो भी देशमे चलि जाउ तऽ ओ अपन जे छथि से अपन छाप नहि मतलब छोड़ने नहि छथि, से नहि छनि। ओ सबतरि छथि आओर अपना संस्कृतिसँ जुड़ल छथि। ओ कोनो भाषामे जे छै से विलुप्त भऽ कऽ अपना संस्कृतिके नहि बिसरलनि हेँ, मिट्टीके नहि बिसरलनि हेँ। आओर अहाँसँ गप कऽ कऽ हमरा बहुत नीक लागल। अहाँके साथ जुड़ऽ के हमरा सौभाग्य प्राप्त भेल। हम अम्बिका झा बिहारसँ, दरभंगासँ बहुत छी, बहुत मुम्बई खुशी। रहै छी। जी अहाँसँ मुलाकात केलहुँ, बात विचार अहाँके सुनलहुँ, एतेक नीक उत्तम विचार सुनि कऽ हम मंत्रमुग्ध भऽ गेलहुँ कि हमरा सबके बीच अहाँ सबके सनके लोक जे छै से अबै छथि, अहाँ सबके छत्र छायामे आशीर्वाद स्वरूप हमरा सबके भेटैत रहत। अहाँ सबके मार्गदर्शन ई बिल्कुल कहि सकै छी जे हमसब एक दिन मिथिला विकास प्रतिष्ठान के और आगाँ लऽ कऽ जायब और आगाँ बहुत बढ़ायब। तऽ जी बहुत नीक। आओर अपन कोनो एहन कोनो सुझाव देबऽ के हुए तऽ अहाँ दऽ सकै छी सुझाव। हमरा सब संगे जे छथि से श्रोता मैथिल विकास के संस्था के सब जुड़ल छथि और देख और सुनि रहल छथि और हमरा लगैया कि ओ सब बिल्कुल अहाँके बात सँ सहमत हेता। हमरा मैथिल विकास प्रतिष्ठान के बहुत बढ़िया एके गो चीज हम की देखलियै जे एहिमे किछु स्तम्भ छथिन। जेना गाँव घरमे कहै छै ने, मोटका खाम्ह आओर बरेरी छै, तऽ एहिमे बहुत बढ़िया किछु आदमी जे छथिन ने से जुड़ल छथिन। भाषा हम कहलहुँ हेँ से कनि रफ जकाँ छै, बरेरी आओर खाम्ह कहलहुँ हेँ, लेकिन नहि नहि, वास्तविकता ई बहुत नीक। छै। हँ, जे वास्तविकता छै जे किछु आदमी जुड़ल छथिन जे बहुत बढ़िया छथिन, और ओ सब जतेक काल रहथिन, एना हर एक आदमी के बिना सहयोगे एगो संस्था नहि चलि सकै छै। ताहि दुआरे ओ जे मेंबर छथि, 800 हजार आदमी जे हमर मेंबर छथि, तिनकर योगदान के बिना किछु नहि, कोर कमिटी के बिना किछु नहि। कोर कमिटी जे छथिन, हर एक आदमी माने तन मन धन से हर एक आदमी मिल रहल छथिन। आ हमर जे 9 आदमी के गवर्निंग बॉडी अछि, ओ हर एक आदमी जे छथिन से तन मन धन से सब आदमी जुड़ल छथिन। आ यदि तन मन धन से जुड़ल छै तऽ ओ एक ने एक दिन सफलता निश्चित रूप में हेतै। ओ आइ होय या जरूर। काल्हि होय, मैथिल विकास प्रतिष्ठान एगो बहुत ऊंच शिखर पर जेतै। अहाँ अंबिका जी झा जी देखबै, एक न एक समय मैथिल विकास प्रतिष्ठान मिथिला के एहि नहि, महाराष्ट्र के नहि, पूरा देश के की दुनिया में अहाँ नाम आइ नहि काल्हि देखबै। और ई जरूर हेतै, किएक तऽ ईश्वर माँ जानकी जकरा जकरा साथ छथिन, ईश्वर हुनकर साथ निश्चित रहै छथिन। आ ईश्वर जिनका साथ रहतनि ओकरा दुनिया में सफलता भेटबे टा करतै। इएह कहि हम समाप्त करै छी। जरूर। तऽ अपने सब देखलहुँ कि अपन मिथिला माँ जानकी के जन्मभूमि के ओतऽसँ हमसब मैथिल विकास के जे छनि से हुनकर जहन जननी माँ जननी के जहाँ जन्मभूमि छनि, हुनका विकाससँ के रोकि सकैया? माँ भगवती के विकास के स्थल के के रोकि सकैया? तऽ बहुत नीक। और हमसब एनाहिते आगाँ बढ़ैत रहब और आगाँ फेरसँ जुड़ब, संवाद लेब अहाँ सबके साथे। तऽ रोशन जी, आब जे छै से विदा लेल जाय। बहुत बहुत प्रणाम।